कते सुन्दर छथिन हुनकर नाम एते फेमस छै। हँ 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 हँ, तब कनि पूछते पूछते जाय पड़तै ने। हँ तऽ सुनू ने, तऽ चलू ने ओहिठिन अपनो दुनू गोरा। देखै छियै एतेक दिन बियाहके भऽ गेल, अपना सबसँ पीछा पीछा बियाह भेलै से नाति नातिन पोता पोता वाली भऽ गेलै सब किछु, आ हमरा अहाँके देखै छी जेहने के तेहने छी, से कहू। हँ तऽ देख, पूछै छै किनको से। हँ, किनको से पुछियौ ने जे ओ बाबा के घर कतऽ छै, कतऽ हुनकर मन्दिर छै से। यौ, शादी राम बाबा के आश्रम केने छै? चलू, इएह आश्रम। हँ यौ, इएह छै। देखियौ ने, मन्दिरो छै यौ। चलू चलू, मन्दिर के से प्रणाम कऽ लिअ। जय बाबा, जाइ छियै। ओम काली भद्रा काली जय शिव जय शिव जय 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 बाबा है। हँ, बाबा बैठले बोला छथिन। बोलता है, मंत्र नहीं पढ़ने आता है। देखियौ यौ, बाबा कते सुन्दर छथिन यौ। हमरा तऽ बुझाया बाबा सबके सनकल कल्याण बुझाया करता यौ। करने वाली सनकल जय आँखि बुझाया श्यामा बाबा। जय काली माता, हे यौ, काली मैया, सनकल नहि छथिन बाबा। सबको कल्याण यौ, करे। सबके देखै छै, हे कल्याण चेला, करै छथिन घंटी ने। बजाओ। चलू ने। जल्दी बजाओ घंटी। देखै हैं, छियै कल्याण बाबा। करै छथिन बाबा, कते सुन्दर हाँ। बाबा छथिन। आओ। नहि छथिन। की प्रणाम दिक्कत बाबा। भेलैया? श्री गणेशाय नमः। हो काली माता भद्रकाली करो सबका लक्षण करना है, सबको कल्याण करना है। हे माता जगत जननी जगदम्बा, हे काली माता, से काश के खेनार के आज सब सब कल्याण करना है। हे माता जगत जननी जगदम्बा, जगत जगत जननी जगदम्बा, हे माता जय श्री। प्रणाम बाबा। अरे, माता के पहिले प्रणाम करू ने। चलू, बाबा के ध्यान यौ में बाबा छथिन। नहि बोलै छथिन। ई हमर बाबा आश्रम में अभी डूबल छै, बुझलियै? अहाँ काले प्रणाम कऽ लिअ। देवी के तऽ हम प्रणाम कऽ लेलियै, कनि बाबा के देबैयौ। यौ पंडीजी, पंडीजी, अभी पंडीजी पूरा ध्यान लगाबै छै बाबा के, बुझलियै? अहाँ सब कनि देर बर्दाश्त करू। ठीक है, हम इंतजार ठीक छै। करै छी बाबा के। की बात चेला? पंडीजी, हाँ। देखियौ ने, हैया दू आदमी एलखिन हन, हुनका की कष्ट छै ओ कनि देख लिअ अहाँ। प्रणाम बाबा। बाबा, हम के बहुत बचिया, अपने बहुत के कष्ट छी? में छी। बाबा, हम बड़ कष्ट में छी बाबा। हमरा से बढ़ि के कष्ट में दुनिया में, हमर दुनिया अन्हार भऽ गेल छै हमर। की भेलौ, बाज ने। बुझलियै? बौआ, की भेल, बाजू ने। हमरा शादी के 35-40 साल भऽ गेल, एकोटा धिया पुता नहि भेल बाबा। अहाँके नाम सुनि के यहाँ एलहुँ हेँ। नाम सुनि कऽ? हँ। रुक, कनि सोचऽ दे हमरा। हे माँ काली, एते दिन हम डॉक्टरियो केलहुँ, सब चीज केलहुँ, आ जकरा कहलियै तकरा धियापुता भेलै, सब चीज भेलै। अपनेके दरबारमे जे एगो कते कष्ट लऽ कऽ एला है। देख, तू सब किछु गलती केने छै, ओहि गलतीके परिणाम तू कऽ रहल छै। हम बुझै छियौ, ओ गलतीके परिणाम केने छै। महाकाली काली उत्तरायण काली महाकाली के दरबार में तू छै। बाबा, हम लेकिन सब सच सच बाज, झूठ नहीं बाज हमरा लग। ओ हमर पंडीजी जे है ने, सच कहैया अहाँके। बाबा, हम सब जूठा खाइ छियै, जूठा बोलै छियै, हम सब नहि बोल बुझै छियै बाबा। की हम गलती केने छियै? केना ओ चीज माफ हेतै? भद्रकाली कपालिनी, भद्रकाली कपालिनी, जानै छै जे गलती करबहीन ओकर तोर सर्वनाश करै छै काली जी। ताहि दुआरे गलती कतौ ने कतौ तोरा भेले हेतौ। बुझलियै पंडीजी की कहलक? अनजान में गलती होतै तऽ हम जाने नहि ने छियै बाबा। कहै छै जानि कऽ करू तऽ कभी हम पश्चात अछि नहि। बुझलहीन? जानि कऽ केने छै, ताहि दुआरे ई बात भऽ रहल छौ। नहि तोरा लए एहिसँ की हेतौ से मालूम छौ? जब तक अहाँ बजबै नहि तब तक हमरा ज्ञात केना? की बाजियौ? तोरा बाजिन घरवाली के कहै छौ, किया कहै छौ गाँव समाज? हँ अहाँ बाबा, कहबै बाबा। केओ मुँह नहि बाजऽ दै छै बाबा। अंगना से निकलै छियै घर से तऽ सब कहै छै बजनिया एलो, मुँह मोड़ लै छै बाबा। ए, चुप, मुंह बंद कर। हाँ पंडित जी बाजू। हम महाकाल, कालो का काल, महाशिवगुरु काली जी के स्थान में बाजि रहल छियौ। काली जी के स्थान में बाजि रहल छियौ। भगवती तोरा नीक जरूर करथुन। अहाँ झूठ बाजि रहल छी। ए, चुप। चेला है, चेला बन के रहो। पंडित जी हाँ ई से मंत्र अच्छा आबै छै। ऐसा मनो पवित्रो पवित्रो वा सदा स्थानिक दो विवाह सब पुण्डी काक्ष भगवान। भाई चुप, फिर मुंह बंद कर। ऐसे और अच्छा मंत्र आ जात अहाँके यौ पंडित जी। भद्रकाली कपालिनी गे, तोरा बड़का विपैत छौ। तऽ बाबा केना ई विपैत हमरा हरल जेतै से तऽ अहीं ने कहबै। हमरा कल्याण कोना होतै बाबा? हमरा कल्याण कऽ दिअ बाबा। कल्याण, कल्याण हेतौ, पक्का हेतौ कल्याण तोरा। बाबा हमर अचरा खुलि जाकू ने, मैया के दरबार में छियै ने, कहै छै ने माँ भगवती के। ओहि ले तोरा काली जी के 511 रुपैआ और खोंच भरऽ पड़तौ। हमर लाठी ला कनी, हम अपने भगत खुदबो, ताहिके बाद हेतौ। अरे यौ पंडित। हाँ बाबा मारबै की? नहीं, मारबै नहीं। लाठी लऽ कऽ बाबा कथी करथिन यौ? नहीं पंडित जी हम पहिले मैया के सुमरबो, ताहिके बाद हेतौ किछो काज, बुझलहिन? कहियो ने कल्याण भऽ जेतौ। तोरा बगल के पड़ोसी रहो, बुढ़िया मौगी केने रहो तोरा, वएह बुढ़िया मौगी तोरा केने छौ। खोंच निकाल, जे दै छियौ से लऽ ले। जय काली मैया, सबके कल्याण करैत, लेकिन हाँ बाजू बाबा। नीक काज करियौ। अब जे रास्ता बतेबै वएह रास्ता पर। हाँ, तू एगो बात करिहे, झूठ नहीं बजिहे, ऊपर से बेईमानी नहीं करिहे। बाबा बिजनेस में तऽ झूठ बजही पड़ै छै। बाजे पड़ै छै, पेट लए बाजै छै, लेकिन ओना नहीं बाजिहे। तऽ पेटे लेल ने लोक झूठ बाजै छै। हो भद्रकाली कपाली जय। जाओ, हमर पंडित जी देलक ना, ठीक भऽ जायत। ठीक है। कल्याण भऽ जेतै ने बाबा? चुप, हम कल्याण करबै ने, तू चेला छै ने। तऽ हम ने बोलबै तब ने अहाँके मंत्र आ जायत यौ, तब ने कल्याण कऽ देबै एकरा। देख, तोरा बेटा हेतौ। हेतै बाबा तू हमरा बेटा? एतऽ से निकलबही, तोरा उल्टी हुअ लगतौ। अच्छा। पक्का। हुआ लगता है? पक्का उल्टी हुअ लगतौ। आ देखियौ जे तोरा भगवती काली मैया तोरा बेटा जरूर देबे करथुन। तऽ हमरा बेटा देथिन काली मैया तऽ आबि कऽ तऽ हम मूड़न करा देबै, एगो लट कटा देबन, खोंइछ भरि देबन। अच्छा, ठीक। बुझलियै? ठीक छै, ठीक छै। ले ले ले, है हाथ चल चल बात चल, तोर कष्ट पक्का पूरा है तो है। ले, चुप बेहुदा, लुरु लुरु बोलता है, अभी देखते नहीं है। तऽ पंडित जी मंत्र पढ़बै ने तऽ हमरा ई आदत पड़ि गेलै हन बोले के। आ एगो बात ही आबि पड़ि गेल। की? ओना धिया पुता हेतै से तऽ केना? कनि हमारा चल पंडित जी। हाँ, हमारा अहाँ एतऽ बैठू। एहि जे बैसू? हाँ, एतऽ बैसू। अहाँ एतऽ कनि हम बैसू। देखबै, ताहिके बाद ने धिया पुता अहाँ एतऽ हेतै। बैठियौ ने एतऽ। हाँ, एतऽ बैसू आ कनि चलू, चलू ना, ओना धिया पुता हेतै से। कतऽ जेबै हम? हैया बाबा, कतौ कहाँ लऽ जाइ छियै यौ? हैया अहाँ बैसू ने। झाड़ू फूकै छियै। कनिया के देख। झाड़ू करै छियै। अरे बाबा। अब बैसू ना, हे हे चला। हम बैसब, अहाँ बैसू। ए हो, पंडित जी हमरा आबै कनिया के छथिन। लेके- बाबा कतऽ? बैसू ने। कतौ लऽ जाइ छियै। यौ। अरे बैठू अहाँ, बाप रे। ए, ई बाबा ओने लऽ कऽ अहाँ गेलै हँ? अहाँ कहलियै कि बेटा होते, ओहि दुआरे लऽ गेलै। बैठू बैठू। यौ बाबा, पंडित जी के मंत्र से होय है, डॉक्टर से होय है? नहि नहि, बाबा देखथिन तब ने होते। नहीं नहीं नहीं। पक्का बेटा हेबे करतै रे बाप। अहाँके पंडित जी हमरा कनिया के लऽ के की करे गेल हँ? गेलै बहुत देख विलम्ब भऽ ला। गेल हमरा। तब ने अहाँके बच्चा नहि, नहि, विलम्ब भऽ गेल हँ। बैसू ना। नहि नहि, विलम्ब भऽ गेल, देखे जाइ छी। चल। बैसू। चल। चेला के कनिया बैठे ले। आ काली मैया। रे चलवा, रे चला, रे रे चला। यौ, की कऽ देलियै हमरा कनिया के यौ? मोन खराब भऽ गेलै? मन मोन नहि खराब भेलैया। की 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 भेलै हँ? भगवती के कृपा से। एते जल्दी कहीं भगवती के कृपा होइ छै? भगवती कृपा एक सेकंड में होइ छै, ढेका खोसि कऽ। आइयो 9 मास कम से कम होइ छै कि ई नहि? की कऽ देलियै पंडित जी? एते जल्दी कहीं होइ छै? ना सुना, पेटमे बौआ रहै, नहि बुझलक, सुतल रहै। आ जब काली जी के मंत्र पढ़लियै तऽ बौआ जागि गेलै। देखियौ पंडित जी के। ए, हमरा बुझाय अहाँ कुछ गड़बड़ कलिए हँ। हाँ, हम गड़बड़ करे वाला हैं? हमे कोनो तो विषहारा एकांत में किए लऽ गेलियै? विषहारा के कोनो गीत कर, हाँ। एकांत में किए लऽ गेलियै? ए, किछो, ए, चुप। हम किछो नहि कलियै या, भगवती के कृपा छै। तऽ भगवती के स्थान एने छै, अहाँ पीछे की करे गेलियै? पीछे परिक्रमा कराबै छलियै। देखलियै श्रोता बाबू, ए कते ग हमरा गमि लेलनि। हम गेलियै परिक्रमा करैत, हिनका नियतमे खराब रहै, ताहि दुआरे धियापुता नहि भेलै। आइ भगवतीके कृपा जे छलै काली जीके, तऽ आइ पेटमे बौआ छै। ताहि दुआरे हमहूँ सब कहै छी, सब्सक्राइबर बाबू, काली जीके चुनरी चढ़ाउ आ हुनका पूजा करू, रोज सेवा करू, तऽ जरूर बेटा या बेटी हेबे करतै।